महाराज रमेश्वर सिंहक द्वार पंडित के रूपमे 1 जुलाई 1899 ईस्वीमे नियुक्त भेलाह। वैयाकरण केसरी अंग्रेजी संवत 1906 कार्तिक कृष्ण पंचमी। महामहोपाध्यायक उपाधि भेटलनि 1914 में। कृति धर्मशास्त्रसँ संबंधित 23टा छनि, साहित्यसँ संबंधित 6टा, व्याकरण कोशादि 6टा आ मैथिली ग्रंथ 4टा, कुल 39टा ग्रंथ हिनकर रचल। महामना के जन्म दिवसक अवसर पर नमन करैत आजुक साहित्यिक चौपाड़ि के हम आरंभ करैत छी। बहुत ज्यादा विख्यात छै। आ दोसर बात कि जखन चंदा झा के मृत्यु होबऽ लगलनि, अवसान होबऽ लगलनि, तऽ चंदा झा अपन मनुस्क्रिप्टके बहुत पोथी सबके एकटा पोथा बनेलनि, ओकरा पोथा कहल जाइ छै, चंदा झाके पोथा। आ ओकरा हुनका ओकर गार्जियन बनेलनि कि अहाँ लगे अहाँ एकरा जेना करब। आर अगर आलोचकके रूपमे बुझी तऽ ओ ईमानदार नहि रहला, जे जे अयलनि से उठा कऽ अपन लऽ गेलनि, मने ओ बड़ा विखंडित भऽ गेलै। आओर आइ तक चंदा झाके पोथा कतऽ गेलै से लोकके पता नहि छै। तऽ एकटा ओहो मैथिली साहित्यके लोकके ई बात बुझल। सीता गाँवमे तरौनीमे हुनका पर एकटा पूरा आयोजन भेल छलैए, बहुत भव्य आयोजन भेल छलैए, जाहिमे बहुत लोक गेल छलाह। एखन 3-4 दिन पहिने ओ आयोजन खतम भेल।